हेलो बौआ सब, की हाल अछि? आइसँ अपना सब एकटा नव खिस्सा सुनब तेनाली रामन के। तेनाली रमन के अहाँ सब खिस्सा सुनै छियै? केओ तेनाली रमन कहै छै, केओ तेनाली रामा कहै छै। तऽ तेनाली रमन बहुत बुद्धिमान छलखिन हेँ। हुनका कोनो प्रॉब्लम्स जे अबै छलनि ने, ओ चुटकीमे सॉल्व कऽ दै छलखिन हेँ। तऽ अपना सब तेनाली रमनके एहिना बहुत रास मजेदार खिस्सा सुनबै। अहाँ सब तैयार छी? तऽ आइसँ शुरू करब ककर खिस्सा? तेनाली रामन के खिस्सा। तऽ चलू, तऽ सबसँ पहिले आइ हम अहाँके तेनाली रामन के एकटा मजेदार खिस्सा सुनायब। तेनाली रामन जे छलखिन हेँ से राजा कृष्णदेव राय के दरबार में छलखिन हेँ। एकटा जगह रहे विजयनगर, तकर राजा छलखिन हेँ कृष्णदेव राय। उनके दरबार में छलखिन हेँ तेनाली रमन। तेनाली रमन पूरा जे नगर रहे ताहिमे बहुत प्रसिद्ध छलखिन हेँ अपन बुद्धिमत्ता के कारण, माने अपन इंटेलिजेंसी के कारण। तऽ एहिमे आइ पहिल खिस्सा सुनब अपना सब, खजाना के खोज। खजाना बुझै छियै ने? ट्रेजर, खजाना, तकरे खोज में। तऽ चलू अपना सब सुनै छियै। एक बेर तेनाली रमन के घर के अगल बगल में किछु गाछ रहन। ओ गाछ पात बहुत रास रहे आ सबके पानि ओहिमे पटेबाक रहै छलैया। ओ ई सोचै छलथि है कि एते रास गाछ सबके केना पटाउ। तखने ओ देखलखिन कि पाछू झाड़ी रहे। झाड़ी माने बुझै छी ने, बुशेज, छोट छोट झाड़ी सब जे होइ छै, तकर पाछूमे ओ देखलखिन किछु लोक ठाढ़े। ओकरा सबके चिन्है नहि छलखिन हेँ, लेकिन ओ बुझि गेलखिन कि ई हुनकर गामके नहि छनि लोकसब। आर ओ इहो बुझि गेलखिन कि ये सबटा आयला कुछ चोरी करे लेल। फटाफट दिमाग लड़ेला आर जोर जोरसँ बाजऽ लगला। किछु सोचि कऽ आ जोर जोरसँ अपन कनियाके कहलखिन। जोरसँ बजलखिन ने, तऽ जोरसँ केना लोक बजै छै? सुनै छी नगरमे बहुत रास चोर आबि गेलैए, तैँ अपना सबके जतेक बड़का जतेक अपना गहना अछि या कोनो कीमती सामान सब अछि, ओकरा सबके नुकेबाक चाही। हम एकटा बड़का ट्रंक अनै छी, अहाँ एहिमे हमरा कनि मदद करू। तेनाली रामन के कनिया भीतर छलखिन हँ। ओ सोचलखिन, इनका की भऽ गेलनि, एते जोर जोर से ई किया बाजि रहल छथि? लेकिन ओ बुझि गेलखिन कि किछु हिनकर दिमाग मे चलैत हेतनि, एना बाजि रहल छथि। तैं ओ किछु पुछलखिन नहि, आर जे जे कहैत गेलखिन तेनाली रमन तेना तेना करैत गेलखिन। एकटा बड़का ट्रंक आयल। तेनाली रमन गेला, एकटा भीतरसँ बड़का ट्रंक अनला आ हुनकर कानमे कनि खुसुर फुसुर कऽ कऽ अपन पूरा प्लान बता देलखिन। ओ एकटा मुस्की मारलखिन बस, आर हुनकर सबटा गप मानि लेलखिन। की केलखिन, ओ घरे के भीतर में ओ जतेक गो ट्रंक में कंकड़ पाथर जतेक रहे, ओ सबटा ओकर में भरि देलखिन। छोट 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 छोट, बड़का बड़का। तेनाली रमन बड़का बड़का ओहिमे पाथर भरैत गेला आ इहो अपन छोटकी मोटकी पाथर सब ओहिमे भरि देलखिन। ओकरा फेर ओ ट्रंक के बाहर निकालला। ओ जे जतेक ओ स्ट्रेंजर सब रहे, ओहि झाड़ी में नुकायल जे चोर सब रहे, से सब ई बात सुनि रहल छलैया। ओ सब देख रहल छलैया कि अरे, घर के भीतर से एकटा भारी ट्रंक एलैया। ओ सब देख रहल छलै ई सब की कऽ रहल छथि। दुनू गोटा एकदम भारी भारी ट्रंक उठा कऽ अनला। जे हुनकर ओ खेत रहनि, ओहि खेत में से एकटा इनार छलनि हेँ। इनार बुझै छियै ने? कुआँ, वेल। ओतऽ तक खींच कऽ तेनाली रमन आ हुनकर कनिया ओकरा लऽ गेलथि। जहिना ओतऽ तक लऽ गेलथि, ओकर बाद ओ बड़का ट्रंक रहै से ओहि इनारमे खसा देलखिन। तऽ इनारमे खसेलासँ ओते भारी ट्रंक केहन आवाज करतै? स्प्लैश! फेर एकदमसँ सन्नाटा भऽ गेलै। केओ किछु नहि बजलकै। तेनाली रमन अपन कनियाके कहलखिन, चलू अपना सब इनारमे सुरक्षित जगह पर अपना सब सबटा गहनाके राखि देलियै। आब ककरोसँ कोनो डर नहि अछि। आब चलू अपना सब खेनाइ खा कऽ आरामसँ सुतै लेल। राति भऽ गेल। कनी देर राति भऽ गेल। एकदम सन्नाटा भऽ गेल। कनिए देर बाद ओ झाड़ीसँ सभटा चोर सब निकलल, एकदम पैर दबा दबा कऽ धीरे धीरे, आ सभटा इनार लगमे गेल। इनारमे झँकलक, ओकरा सबके ट्रंक भेटलै एकटा। छलैया। आब ओ सब सोचऽ लागल, ट्रंक केना निकालू, ट्रंक केना निकालू ओहिमेसँ। ओहिमे से एक गोटा कहलकै, चल पहिले पूरा इनार खाली करै छी, एहिमेसँ पानि निकालै छी, तखन तऽ ट्रंक अपने आप ओहिमेसँ निकलि जायत। तऽ सबके ई आइडिया बहुत बढ़िआँ लगलै। ओ सब धीरे धीरे ओहि इनारसँ पानि निकालि निकालि कऽ आर ओ जे खेत रहै ताहिमे पानि फेकैत गेल। धीरे धीरे ओहि इनारके जे पानि रहै से कम होइत गेल। आर आब ओ सब देख सकै छलै कि एकटा बड़का संदूक जकाँ ट्रंक जे रहै, बक्सा, से ओ सब आब देख सकै छलैया, कियाकि आब तऽ पानि कम भऽ गेल रहै। एक गोटा ओहिमे से नीचाँ गेल इनारमे आर कनि रस्सी ओ बन्हलक ओहि बक्सामे आर ओकरा खींचऽ लागल। सब कहलकै, बाप रे, बड्ड सोना छनि तेनाली रमन लगमे, से कतेक भारी छै। सब ओकरा धीरे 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 मिलकऽ खींचऽ लागल। ओ बक्सा ऊपर आयल। सब एकदम बड़ा खुश कि चलू आब खोलल जाय। जखन बौआ सब ओ सब बक्सा खोललक तऽ की भेटलनि हुनका सबके? भेटलनि पाथर, पाथर, खाली स्टोन भरल रहै ओहिमे। तेनाली रमन चुपचाप खिड़कीसँ ओकरा सबके ई सब करैत देखै छलखिन हेँ। ओ बाहर निकलला। भोर भऽ गेल रहै। आब ओ सब रातिएसँ करै छलै, आब धीरे धीरे तऽ भोर भऽ गेल रहै। तेनाली रमन खिड़कीसँ ई सब देखै छलाह हे। तऽ जखने कि ओ देखलखिन कि सबटा जते चोर रहै डरक मारे ओतऽसँ भागऽ लागल, तऽ तेनाली रमन कहलखिन, रुकू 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 रुकू, अहाँ सब कतेक नीक लोक सब छी, किया भगै छी? कतेक सुन्दर देखू आइ भोर अछि। आर अहाँ सब सुनू, जायसँ पहिले अहाँ सबके हम बहुत धन्यवाद कहऽ चाहै छी। तऽ सबटा चोरके बहुत आश्चर्य भेलै, ई हमरा सबके thank U किया कऽ रहल छथि? तेनाली रमन कहलखिन, thank U एहि लेल कियाकि अहाँ सब एहि खेतमे जते गाछ हमर प्यासल रहै, ओकरा सबके पानि नहि भेटल रहै, अहाँ सब इनारके पानि ओकरा दऽ दऽ कऽ दऽ दऽ कऽ पूरा गाछके हमर पानि पिया देलहुँ। एकदम गाछ खेत देखू पटा देलहुँ। सबटा भागऽ लागल। कहलखिन तेनाली रमन जोरसँ, हे, जखन जरूरत पड़त हम अहाँ सबके फेर बजायब, अहाँ सब बड्ड नीक लोक सब छी। तेनाली रमन सबटा चोर ओतऽ थर थर काँपऽ लागल कि आब तऽ हमसब पकड़ा गेलहुँ, कि हमसब कथी करऽ आयल रहौं। लेकिन तेनाली रमन नीक लोक छलाह है, ओ सबटा के माफ कऽ देलखिन आ कहलखिन, एहन गलत काज कहियो नहि करब। सबटा चोर जे रहै ओतऽसँ भागि गेल। केहन लागल ई खिस्सा? नीक लागल? नीक लागल तऽ अहाँ सब ताली बजाउ और अगला बेर फेर एकटा तेनाली रामन के मजेदार खिस्सा लऽ कऽ हम फेर आयब। ठीक है, आब हम चलै छी। Bye bye, take care, love you all.